ई तऽ गलत छिते है, जखने आन जाति से आन जाति केलकै तऽ गलत छिते है। अहाँके घरमे अगर बच्चा केओ एहन बात कऽ लेतै तऽ अहाँ सब की करतियै? हजारों वर्ष के परंपरा के खत्म कऽ देनाइ उचित छै? नहि नहि, ई उचित है, खत्मो नहि हेतै यौ, ई कहूँ खत्म होय। लेकिन लेकिन ओ गलत केलकै, लड़का लड़की के दुनू के मारक चाही। लड़कियों के मारक चाही ने यौ, अहाँ अपना लड़की के राखि लेलियै। तनु प्रिया और राहुल मंडल, जेकि अखन किछु समय से काफी ट्रेंडिंग मुद्दा चलि रहल छै। अरेर में देखलियै, अरेर में पूरा अरे, बिहार जरि गेलै। जरि गेलै पूरा। एहने कोनो सक्सेस भेल नहि तऽ फेर वहाँ जे ओकरा लाठी चार्ज केलक, उम्हर भागल, उम्हर आब मायो से गेल, बापो से गेल, एहिजा समाजो से गेल आ घरो वाला से गेल, तहन तऽ ओकरा रहऽ के कोनो जगहे नहि होइ। ब्राह्मणों में एक गोत्र में विवाह नहि होइ। नहि होइ। बुझल अइ बात? हँ हँ, ब्राह्मण हमरा गाममे तऽ नहि बुझबै यौ, एक गोट भऽ जाइ तऽ कही दियाद भऽ गेलै। नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ एखन हमरा देख रहल छी स्टैंड विथ मिथिला पर। विगत दिन जे घटना भेलै ओ सबके संज्ञानमे हैत। ओहिके लऽ कऽ सब गोटे अपन अपन विचार विमर्श राखै छथिन। किनको लागै छनि सही भेलै, किनको लागै छनि गलत भेलै। अहाँ सबके बुझल अइ की भेल छलैए किछु दिन पहिने? कतऽ? दरभंगामे मेडिकल कॉलेज छै, ओहिठाम एकटा घटना भेलै। हम अहाँके ओ घटना बतायब, ओहिसँ पूर्व एक बेर अहाँ अपन परिचय दऽ दिअ। अपन नाम की भेल अहाँके? हमर नाम तऽ भेल रामप्रीत राय। रामचित राय। अहाँके नाम की भऽ गेल? सुन्दर पासवान। सुन्दर पासवान। हमसब एकटा गाँवमे छी आओर ई गामके नाम छै गेबीपुर। एहिठाम बैस कऽ ई बड़ा सुन्दर दृश्य छै। एहिठाम पाछा मन्दिर अछि, ओतहि हमसब बैस कऽ बातचीत कऽ रहल छी। एकटा घटना भेल छलियै, हम अहाँ सबसँ राय विचार लेबऽ चाहब जे ओ गलत भेलै कि सही भेलै। ओ चीज अहाँ सबके कनि एक बेर बताबऽके ओकर कारण ई छै जे अहाँ सब आब बुजुर्गके श्रेणीमे एलियै, अहाँ सब जे कहबै ओहि पर समाज अमल करतै आओर नया बच्चा जे छै से नवका जे पीढ़ी छै ओकरा लेल ई एकटा बड़ा सुन्दर समाद हेतै जे ओ एहि चीजसँ भावनासँ सीखैत। एकटा घटना की भेलै, एतऽसँ लगभग 100 किलोमीटर दूरमे एकटा गाँव छै बनगाँव, दरभंगा जिलामे। बनगाँव तऽ बुझै छियै लेकिन देखने नहि छियै। हँ, आ दोसर गाम सुपौल जिलामे भऽ गेलै तुलापट्टी। तुला, हँ, तुलापट्टी में। सुपौल तऽ देखने छी लेकिन आब बनगाँव तऽ कतऽ है से तऽ हम नहि कहब। हँ, ओतऽसँ लगभग 50-60 किलोमीटर के दूरी छै। एकटा पिता एकटा लड़का के गोली मारि कऽ हत्या कऽ देलकै डी एम सी एच मे। मेडिकल कॉलेज में ओ लड़को पढ़ै छलियै, लड़कियो पढ़ै छलियै आ दुनू के आपस में प्रेम विवाह भेलै। ने दुनू, ने लड़का अपन घर में कहलकै और ने लड़की अपन घर में कहलकै, दुनू भाई के विवाह कऽ लेलकै। लड़की छलैया जातिसँ ब्राह्मण और लड़का छलैया जातिसँ मंडल, बुझलियै? हँ, तऽ लड़का के लड़की के जे पिता छलखिन हेँ प्रेम शंकर झा, ओ की केलखिन तऽ जे ओ लड़का रहै, मतलब जकरासँ ओ लड़की भी बियाह केने रहै, ओकरा गोली मारि कऽ हत्या हत्या कऽ देलकै, हत्या कऽ देलकै। ई घटना जानकारीमे हेबे करत। ओ तऽ दै है मोबाइल सब पर तऽ बुझै दैत रहै छै। एहिठाम ई दुनू गोटे छथिन अन्य अन्य जातिसँ, हम अहाँके पहिने बता दी। आओर एतेक सौहार्द छै एहि गाँवमे, अहाँ विश्वास नहि करबै। एहि मन्दिर पर जहन हम एलहुँ हेँ, बैसलहुँ हेँ आओर हिनकासँ बात केलियनि हेँ। एक बेर अहाँ अपन नाम की कहने छलियै? सुन्दर पासवान। हँ, सुन्दर पासवान जीसँ एतेक सुन्दर बात कहलखिन हेँ जाहिके वजहसँ हम अहाँ सबके बीचमे ई वीडियो राखि रहल छी। वीडियो पूरा देखब। देखियौ, प्रेम विवाह तऽ सदियों से होइत एलैया, सब दिन से भऽ एलैया, अखनो होइ है, अखनो होइ, अखनो होइ है। हँ। अच्छा, जतेक जाति छै सब में नीको लोक छै, खराबो लोक छै। एकदम नीको है, खराबो है। हँ। आइ अहाँ राय छी, अहाँके जाति कोन भऽ गेल? हम तऽ अमात छी। अमात छी। एहि एकटा अमात परिवार के जे व्यक्ति हेथिन ओ कखनो चाहथिन जे हमरा अपने जातिमे विवाह हुए। बियाह हुए, एकदमे होइते है कोई के चाही जे अपने बियाह भऽ जाए लेकिन आब आइ काल्हिके तऽ ओ जमाना नहि है जे हमरा अहाँके बात मानत। बिल्कुल। आब ओ तऽ जकरा लड़काके मोन भेल तकरेसँ केलक, लड़कीके मोन भेलै तकरेसँ केलक। बिल्कुल। तऽ ओ तऽ आब पहिलका जमाना नहि रहै। बिल्कुल। आब एहि एहि विषयमे हम अहूँसँ सुन्दर पासवान जे जी छथिन हुनकासँ बात करबनि। अहाँ कहियौ जे अहाँके की राय छै एहि विषयपर? राय की होतै, ई तऽ गलत छिते हइ। जखने आन जातिसँ आन जाति केलकै तऽ गलत छिते हइ। आओर की कहू, अपना जब लड़का लड़कीके प्रेम होइ हइ, माय बाप बुड़बक भऽ जाइ हइ। आओर की कहू। एहि घटनामे लड़कीके पिता गोली मारि देलखिन तऽ ई हत्या बिल्कुल भी जायज नहि छै। कखनो भी हत्या ककरो मारि देनाइ ई कखनो भी कोनो जायज नहि भेलै। ई केओ भी आदमी हम हमरा लागैए गलत ठहरेतै। नहि, सब गलत है। ई जब प्रेम भऽ गेलै तऽ छोड़ि देबक चाही। जे एते दिनसँ नहि अथी भेलै तहन आब शादी भऽ गेलै तहन तऽ आब ओकरा ओकरा रहक चाही। अच्छा, एहि विषय पर आब लोक सबके जे बात आबै छै ओ लोक ई कहै छै जे हमरा कानूनन संविधानके तहत अधिकार अइ जे कोनो भी जाति कोनो भी लोकसँ विवाह कऽ सकैए। अहाँके की लागैए, एहन तरहके चीज अगर होबऽ लगतै समाजमे तऽ एहिसँ वैमनस्यता फैलतै कि नहि? फैलतै कि पूरा फैल जेतै, तहन तऽ आरो किछु नहि बुझेतै यौ। सरकारे कहने हइ तहन जे से बियाह करतै तऽ एतेक रुपैआ देल जेतै। लेकिन लेकिन अगर मानि लिअ, चूँकि अहाँ बुजुर्गके श्रेणीमे छी, अहाँ सब तऽ बहुत दिन दुनिया देखैत एलियै। हमरा सबके जमानामे एना नहि होइ यौ, होइ कतौ कतौ होइ, लेकिन आब तऽ हरसट्ठे भऽ गेल। ने डोम बुझैए, ने दुसाध, ने हलखोर, कोनो जाइते नहि अहाँके कोइ बुझैए। बुझलियै? जकरे सब मोन भऽ गेल बीच मे एहिके बीच मे तकरे हम से एगो बियाह कऽ हँ, लेलक। एहिके बीच मे हम एगो अहाँके पॉइंट इहो राखऽ चाहब, हमर सबके जे सनातन धर्म छै एहिमे चारू वर्ण के समान कतौ कोनो ओहिमे भेदभाव नहि छै। अहाँके लागैया जे सनातन धर्म मे कतौ भेदभाव छै? एखन हमसब 10 मिनट से गप कऽ रहल छी, कोनो एहन बात हमरा से लागल है जे हम अहाँके कोनो अनुचित कहलहुँ हेँ? नहि। अहाँ से तऽ बेसी काल नहि गप भेलै, लेकिन हिनका से पूछऽ जरूर चाहबनि। अहाँके बुझायल है कोनो एहन चीज? नहि नहि, किछो नहि। बिल्कुल। तऽ हत्या कखनो भी कोनो भी घटना के उपाय नहि छै। नहि, हत्या नहि करबाक चाही छलैए। अच्छा, आब अहाँ ई चीज बुझियौ जे अगर ओहि लड़का के गोली मारि देल गेलैए तऽ एहिसँ की समाजमे एकटा संदेश जेतै जे बाँकी लड़की विवाह करऽसँ पहिने अपन माय बापके राय जरूर लेतै? कियाकि आइ ओहि लड़कीके नहि उम्हरके रहलै ओ आ नहि उम्हरके रहलै। ओ एकै दुआना माय बापके पूछैया, नहि तऽ 12 आना अपने मोनसँ करैया। अहाँ कहबै हम नहि करब, ओकरासँ नहि करबौ, तऽ ओ लड़किए मरि जायत कि लड़के मरि जायत, बुझलियै? तऽ आब ओ पहिलका जमाना नहि हइ जे कतहु कतहु होइ छलैए। आब तऽ घनष्टो होइ हइ, ने मियाँ बुझै हइ, ने चमार, ने दुसाध, ने हलखोर, कोनो जाइते अहाँके नहि। आ कोनो जाति लड़की, ई नहि कहब जे फन्ने जातिके, कोनो वर्णक लड़की अहाँके नहि ओ मोजर अहाँके देत। अच्छा, बड़का बड़का मोबाइल दऽ देलियै वह जे ओकरा कोन घरवला है या कोन दियर है तकरा फोन करतै, ओ तऽ दोसे महिमके ने फोन करै है यौ। वही दोस्त महिम सब गेल पढ़ऽ, उम्हरेमे अपन गप सप कऽ लेलक, बाप मायके पुछलक नहि, उम्हरेसँ पार भऽ गेल, उम्हरेसँ कतहु चलि गेल। बाप माय तऽ खोजै है आ बाप माय सोचैए बहुत जे खराब उएह कहै जे मारपीट। जब ओ बियाह कऽ लेलकै तऽ जो भाइ जो, तोरा हमरा कोइ नाते नहि रहल, जो अपन आनन्द कर। अच्छा, एहिसँ मानि लिअ एहिसँ जखन चूँकि देख अहूँ सबके बुझल हैत, ब्राह्मणोमे एक गोत्रमे विवाह नहि होइ नहि छै। होइ। बुझल अइ बात? हँ हँ, ब्राह्मण हमरा गाममे तऽ नहि बुझबै यौ। एक गोत्र भऽ जाइ तऽ कही दियाद भऽ गेलै, दोसर गोत्रमे हुअक चाही। बिल्कुल। बुझलियै? तऽ एक जहन गोत्रमे तऽ जहन एक लेकिन गोत्र लेकिन हँ सोलकनके तऽ गोत्र कोनो नहि हइ। अहाँके ब्राह्मणेके गोत्र रहए, सोलकनके तऽ कोनो गोत्र नहि हइ। सब तऽ काश्यपे गोत्र हइ कि अथी तहीमे बियाह होइ हइ। एकटा ब्राह्मणके अहाँके ब्राह्मण कायस्थ और राजपूत हँ, ई और भूमिहार ई सब चारि गो पूछल अपन जाइ छै जे पूछल अखनो तक। हँ ओ पूछल जाइ है जे हँ कोन जाति छी कोन गोत्र है कोन केना है से कहल जाइ तऽ है। कहऽके मतलब ई छलैए जे एतऽ जे लोक कहै छै जे अंतरजातीय विवाह, तऽ जखन एक गोत्रमे बियाह नहि भऽ सकै छै तखन तऽ जाति वाला कोनो हिसाबे किताब नहि, कोनो हिसाब किताब नहि। अखनो माय बाप करे है से गोत्र ताकि कऽ ओ करे है ओहिना ही। ओकर कोन गोत्र है? लड़का लड़की के कोन गोत्र है? अच्छा, एहिमे 100 में 10 टा एहन बियाह नहि छै जे मतलब अपने से जे करै छै भागि कऽ ओ सक्सेस सफल जे होइ छै ओ नहि होइ छै। एहने कोनो सक्सेस भेल नहि तऽ फेर वहाँ जे ओकरा लाठी चार्ज केलक उम्हर भागल उम्हर, आब मायोसँ गेल बापोसँ गेल एहिजा समाजोसँ गेल आ घरोवलासँ गेल, तहन तऽ ओकरा रहऽके कोनो जगहे नहि होइ, तहन तऽ आब बौआइत रहू, फेर कतहु जाकऽ अहाँ शादी करू, सएह होइ है जब माय बापके मोनसँ नहि भेलै। अच्छा, आब तहन एहिमे एहिमे 1-2 मिनट अहाँ इहो राय हमरा दऽ दिअ। ओहिमे अगर एहि बातके अगर काटि दियै जे हत्या कऽ कऽ गोली मारि देलकै, चूँकि हत्या केनाइ तऽ पाप छै, ओ गलत छै, बहुत पाप है, हँ, जब दुनू बहुत गलत छै, से लेकिन अगर ओ स्वाभिमानके लेल ओ पिता अगर केलकै, जे चूँकि ई हमरा लगैए सब जातिमे एहन हेतै, स्वाभिमानी पिता हेतै, एकटा पिता जे छै से ओकरा 40 लाख रुपैआ खर्चा कऽ के ओकरा डॉक्टरी पढ़ाबै लेल दरभंगा पठेने छलैए। देखियौ, आ ओ लड़की जे छै, ओ लड़का जे छै से ओ 6 महीना के प्यार मोहब्बत में ओ भागि मारल कऽ विवाह कऽ लेलकै, कऽ लेलकै। नहि घर पर कहलकै नहि किछो, तऽ की ओहि पिता पर दुख गुजरल हेतै? कहियौ की कहू? कहियो अहाँ सब एगो पिता छियै, अहाँके घरमे अगर बच्चा केओ एहन बात कऽ लैतै तऽ अहाँ सब की करितियै? वएह गलत कहितियै, हम कथी कहबै, गलत कहितियै जे तू ओकरासँ किया शादी केले, हमरो सबके कहिते तोरा शायद साइज बाँटि कऽ बियाह करतियौ, आ तू कऽ लेले हे दोसर जातिसँ छै ब्राह्मण आ कऽ लेले दोसरसँ, तऽ इएह सब कहतै बाप मायके, की कहतै कहू ने, बाप मायके मोजर दै हे कहू ने, कहाँके लड़की कहाँके लड़का, आ ओकरासँ शादी कऽ लेलकै, आब ओकरा मारि देलकै। लड़कीके तऽ नहि मारलकै, लड़कियोके गलती होइ है कि खाली लड़केके गलती होइ है कहू? लड़का लड़की आब तऽ एना दुनूके आब तऽ एनामे केओ लड़का भागि कऽ बियाहो नहि करतै जल्दी, या केओ लड़की दूर नहि बड़ भगतै। करत तैयो नहि मानत। नहि मानत। नहि, नहि मानत। आब जतऽ भेलै ततऽ प्रेमके आगाँमे ओ नहि बुझत जे हम मरि जायब आ चाहे किछु भए, ओ नहि बुझऽवला है, ओ कैये लेत बियाह, बुझलियै? से एहिसँ कोनो एहिसँ जाति एहिसँ समाजमे जे छै से की असर पड़तै? तऽ समाज की कहतै? अहाँके तऽ हम मुँहेसँ कहब, अहाँ तऽ मारऽवला नहि, नहि छी। समाजमे असर की तऽ पड़तै? समाजमे एकर गलत असर पड़तै? समाजके तऽ गलत पड़बे केलै जे फन्ना चिन्नाके बेटी एना कऽ लेलकै, हौ फन्ना चिन्नाके बेटा एहि जातिसँ एहि जातिसँ कऽ लेलकै, वएह हेतै कहू ने, आब कोइ की कहू, ओ तऽ हेबे करत। बिल्कुल। तनुप्रिया और राहुल मंडल जेकि अखन किछु समय से काफी ट्रेंडिंग मुद्दा चलि रहल छै। अरेर में देखलियै, अरेर में पूरा अरे, बिहार जरि गेल। जरि गेलै पूरा। आब अहाँ जो लड़का लड़की कहाँ दिल्ली में, आब हुनका आदमी पकड़ा पकड़ा कऽ कते दिन जेल खटल अरेर में, सबके डिबिया लऽ कऽ तकै जकर जकर नाम रहै, तऽ वएह बात है कहू, देखते तऽ छियै। तनुप्रिया और राहुल मंडल जेकि भागि कऽ विवाह केने रहै और ओहिके बाद तनुप्रिया के पिता जेकि राहुल मंडल के गोली मारि कऽ हत्या कऽ देलकै, और एहिके वजहसँ पूरी तरहसँ एगो भावना मतलब हल्ला होबऽ लगलै। लड़कियो के मारक चाही ने यौ, अहाँ अपना लड़की के राखि लेलियै, ओ तऽ ओकरा से तऽ बेसी, ओ तऽ 1 सेकेंड लगलै ओ मरि गेलै, लेकिन आब ओ तऽ जिंदगी भरि तड़पतै, सेहो तऽ बुझियौ। ए ओकरा दोसर बियाह कऽ देतै। कऽ देतै? हँ यौ। के करतै? लेकिन ओकर लड़की के बापे जहन गोली मारि देलकै तऽ आब करतै के? ओकर ओकरा से लड़का के मारलकै कि नहि, आ दोसर लड़की के लड़का से ओकरा कऽ देतै बियाह। ओ देखबै ओ लड़की कहै छै जे ओ अपने बाप के ऊपर इल्जाम लगाबै छै। हँ, तऽ लगेतै नहि? बाप मारलकै तऽ लगेबे करतै। आब तऽ ओ नहि इम्हर के रहलै ने उम्हर के। उम्हर के रहलै, कुम्हरो के नहि रहलै, दुनू के प्रेम भेलै तब ने बियाह केलकै यौ, ओना नहि ने बियाह केलकै, दुनू एके जगह रहै। आ ओहन ओहन तऽ हजारो गो होइ है, हजारो गो होइ हइ से देखै अहाँ छियै। की कहऽ चाहबै लोकके जे एहन तरहके करबाक चाही विवाह या अपने जातिमे करबाक चाही, अपन माँ बापके आशीर्वाद लऽ कऽ करबाक? अपना माय बापसँ करबक चाही, लेकिन हमर अहाँके लड़की नहि ने बुझत, बुझलियै ने? हमर अहाँके लड़की कहाँ बुझत? ओ बाप मायके थोड़ी ही मोजर देब। जब सियान भऽ जाइ तऽ ओ बाप मायके मोजर नहि देत, ओकरा अपने मोनसँ जे करऽ। नहि करबै तऽ ओ जहर माहुर खा कऽ देखै छियै मरि जाइ हइ, ई करै हइ। तऽ आब ओहो बहि जेबै थाना पुलिस तऽ देखते छियै आबि कऽ घेर घार करत। आब ओकरो दियौ, नहि तऽ जेल खटू। तऽ मतलब धमकी जे छै से अपन माय बापके देलक बच्चा सब से। बच्चा सब तऽ वएह हइ। तऽ ई चीज छै। ई घटनाके ऊपर हम कोशिश केलहुँ, हालाँकि अहाँ सब बढ़िआँ बुझै छियै, संवैधानिक रूपसँ अधिकार होबऽके मतलब ई नहि भेलै जे अहाँ एहि तरहके किछु कुकृत्य करियौ। दोसर बात, नहि तऽ लड़कियो के दोष रहै ने यौ, लड़के के लड़कियो के मारि देतै तहन बुझतियै। तब ने जहाँ अपनो बेटी के मारलक आ ओ बेटो के, ओहू ओकरो बेटा के मारि देलकै, तहन ओकरो बाप के दरेग नहि हेतै। आ मारि देलियै अहाँ बेटे के मारि देलियै, अहाँ लड़की के छियै अथी केने, तऽ ई ठीक काम भेलै? ओकरो बाप के गोली मारक चाही। सही बात छै। देखियौ, बिल्कुल आँय, बिल्कुल। जब ओकरा भऽ गेलै अहाँके तऽ कहि दै जो बौआ, तू सब आनन्द रह, हमरा दूरा दरवाजा तू नहि एबे तऽ नहि अबिहे, लेकिन जो तू अपन आनन्द कर। जब कऽ लेले बियाह तऽ कऽ लेले, बुझलियै? तऽ आब ओकरा मारि देलकै तऽ आब तऽ एगो अलगे ओकरो अलगे एगो माहौल बनि जेतै। ओकरो मारक चाही। आब जे छै से, आब जे छै से लड़की सब ई सोचतै जे आब जे हम भागि कऽ बियाह करब तऽ हमर तऽ घरवला के गोली मारि देतै। जे नहि अथी हेतै। नहि नहि, ओहिना होइ। तऽ इएह छै, हम प्रयास केलहुँ अहाँके जे छै से हिनको सबसँ बातचीत करैके। तऽ कहीं ने कहीं ई तरहके घटना जे छै से एकटा सीख दै छै, एकटा समाजके बीचमे मैसेज दै छै जे एहि तरहके चीज नहि करबाक चाही कि एहन अपन अपन बिरादरीमे अपन जातिमे विवाह करब चाही, से तऽ नहि बुझै छै। बिल्कुल। तऽ चलू, I hope कि अहाँ सब वीडियो देखने हैब। अगर नीक लागल हैत तऽ जरूर एकरा शेयर करब, लाइक करब आओर कमेंट जरूर करब अहाँके विचार की अइ। ट्रांसपेरेंटली हम चीजके देखै छियै, कखनो ई चीज नहि, लेकिन हँ स्वाभिमान पर ककरो आबै छै ने तहन फेरो नहि, एगो स्वाभिमान होइ छै ने। अहाँके स्वाभिमान जेना भेलै, अहाँ कहलियै जब जहन कऽ लेलकै तऽ भागि गेला तऽ जो आब हमरा लग नहि अबी। नहि अभी सएह। लेकिन लेकिन एकटा एहनो पिता हेतै ने, एकटा एहनो पिता हेतै ने जे नहि, जहन तोरा हम बचपनसँ कोनो दुःख नहि देलियौ, जहन हम 40 लाख रुपया तोरा लेल खर्चा केलियौ, तू हमरा एको सेकेंड नहि सोचले, तऽ ले न रहेगा बाँस न बजेगा बाँसुरी। जे बाँसुरीके बजा कऽ तू हमरा नीचा देखेले हँ, हम ओहि बाँसुरिएके खतम कऽ देबै। से केलकै हमरा बुझाइया, सएह ने सोचने हेतै? सएह। सोचने तऽ सएह हेतै जे अगर हम ओहि लड़काके खतम कऽ देबै, आब लड़की कतहु भऽ कऽ तऽ रहतै नहि। रहतै नहि, ओकरा तऽ बियाह भऽ जेतै यौ। भऽ जेतै लागैया अहाँके? हँ यौ। 6 महीना साल भरि 2 साल भरि मे फेर भऽ जेतै। इएह छै चक्कर। आब बुझलियै? तब लड़को के सतर्क रहै के जरूरत छै की? हँ। लड़कियो के करऽ के छै ने? हँ, लड़की बिल्कुल के नहि छै करऽ के? बिल्कुल। अहाँ खाली लड़के पर किया? हँ। बिल्कुल। लड़कियो पर बहुत होइ छै। हँ, लड़को बहुत शैतान होइ छै। बियाह करऽ काल मे कहै छै हम बियाह करब ड्यूटी वाली। एम्हर एम्हर अबियौ ने चाची एक मिनट। आ जहन बियाह भऽ जाइ छै तहन नहि, ई अखन अखन जे हमसब बात केलियै, दरअसल तुलापट्टी गाँव एकटा लड़की छलैया बनगाँव के, जकर पिता ओहि लड़का के गोली मारि देलकै, अहाँ सब सुनने हेबै। हँ, तऽ लेकिन ओ गलत केलकै, लड़का लड़की के दुनू के मारऽ के छै। बिल्कुल। देखियौ, समाज एक साथ आवाज इएह दै छथिन जे दुनू के मारि देबाक चाही। लड़को बहुत हरामी आइ काल्हि भऽ गेलैया। आ लड़की कहै छै बियाह करऽ काल हमरा ड्यूटी वाली लड़की चाही, तऽ ड्यूटी वाली तऽ की कऽ के खेनाइ बना देतै बेसी? आब ओ जे चाहतै, सास जे चाहतै हमरा जैतो दिया, केशो बान्हि दिया, घर के टोटल काज करे, हम एक गिलास पानिओ पीबी तऽ पुतहुए एक तरफ से पाइयो, हँ, एक तरफ से पाइयो कमा कऽ दिया, दोसर तरफ से सबटा काजो से कर केना हैत? ओहि ओ नहि ने हैत। जे जी। लड़का के मारि देलखिन, ओकरा लड़कियो के मारना जरूरी छै। बिल्कुल। जो मारल अगर ओकरा जिंदा छोड़ि देलकै तऽ आब तो इल्जामे लगा रहल छै उल्टा ओकरे लड़के के सब पिता। मीडिया मे छियै। आ दरअसल हमसब समाज के बात एगो यूट्यूब के माध्यम से राखै छियै। हँ, हमसब गेल रहियै लड़का के परिवार से भेंट के लिए, हमसब गेल रहियै, हमसब वीडियो बनेने छियै प्रॉपर। तऽ वएह चीज सामने निकलि कऽ एलै जे अगर कहत तहन हमर माय बाप गार्जियन तऽ बियाहे काल मे खून सत करा लेथिन, हम नौकरी वाली नहि करब, हमरा घर के पूरा बिल्कुल। काज कनि कर रोकना जरूरी छै। छै। बिल्कुल वएह चीज कहलियै। छै मोबाइल। निश्चित। हँ, लिखल आइ आइ जतेक कम्युनिकेशन के जरिया छै, गार्जियन बड़ी हरामी। निश्चित। बड़ी हरामी। आइ जतेक ई कम्युनिकेशन के माध्यम छै, देखियौ समाज पूर्ण रूपसँ अपन बात राखैमे, कियाकि हजारो वर्ष पुराना ई सामाजिक परम्परा छै, एकरा खत्म करनाइ आसान चीज नहि छै। एकरा की हजारो वर्ष के परम्परा के खत्म कऽ देनाइ उचित छै? नहि नहि, ई उचित है केना जे खत्म हैत? चीज हजारो वर्ष से चलैत आबि रहल छै, ओहि परम्परा के कखनो खत्म नहि करबाक छै। नहि, खत्मो नहि हेतै यौ, ई गाँव खत्म होय। लेकिन आब लड़का के मारि देलकै यऽ आ लड़की के कथू नहि कहलकै यऽ। आब लोक एहि सब पर बड़ी अलग तरह के विचार राखै छथिन। किछु गोटे कहै छथिन जे ऐसे हिंदू एकता बढ़ेगा क्या, एना हिंदू एकता बढ़तै जहन हिंदू हिंदू में विवाह। अरे ई विवाह एकटा अलग चीज भेलै, सामाजिक एगो अवधारणा भेलै। चारू वर्ण जे भेलै ओ चारू वर्ण कोनो खराब वर्ण नहि भेलै, चारू वर्ण के बराबर अहमियत छै। और ताहिके बावजूद अगर से होइतै भावना अलग, तऽ फेर तऽ ब्राह्मणोमे जे छै से एक गोत्रमे विवाह भऽ जैतै। ब्राह्मणोमे एक गोत्रमे तऽ विवाह नहि होइ छै, नहि, तऽ दोसर जातिमे विवाहके कोनो मतलबे नहि निकलै छै। चलू, बहुत बहुत धन्यवाद, अहाँ सब वीडियो देखलहुँ। हमसब फेर कोनो आओर वीडियोमे आयब आओर अहाँ सबके बतायब, किछु आओर भी सामाजिक एहन मुद्दा पर बातचीत हेतै। I hope कि अहाँ सबके वीडियो नीक लागल हैत। नीक लागल हुए तऽ जरूर एकरा हिट करब ताकि और भी लोग तक पहुँचे, और अपन विचार जरूर कमेंटमे राखू। चूँकि हजारो वर्षके जे ई हमर सबके संस्कृति छै, एकरा हमसब सहेजी, ई हमरा सबके बहुत पैघ जिम्मेदारी अछि। धन्यवाद, नमस्कार, जय हिन्द।